नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आइ 8 बजे राष्ट्र के नाम अपन संबोधन कयलनि। पिछला किछु दिनसँ भारत और पाकिस्तान के बीच चलि रहल युद्ध सन तनातनी स्थिति के बीच युद्ध विराम के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पर लगातार आलोचना भऽ रहल छलनि और ई आलोचना दुनू तरफसँ हुनकर जे धुर विरोधी लोक सब छथिन सेहो और हुनकर जे प्रशंसक सब छथिन सेहो। कारण एहि दुआरे जे ई बहुत दिनके बाद एहन अवसर छल जे देश आंदोलित छलै और पाकिस्तान द्वारा कयल जा रहल आतंकी कुकृत्यसँ ई पूरा देश त्रस्त भेल छल और एहनमे पूरा देशवासीके ई एकमात्र जे छै से मुक्त कंठसँ ई हुनका लोकनिक ई मांग छलनि जे पाक अधिकृत जम्मू और कश्मीर जे पाकिस्तान के अंतर्गत छै तकरा अपना देश में मिला लेनाइ। एहि तमाम तरहक चीज के बीच में बीच बीच में सेना के तमाम शीर्ष अधिकारी शीर्ष लोक सब आबि कऽ अपन अपन संबोधन देलनि और भारतीय सेना और सशस्त्र बल के जे कार्रवाई रहलै ताहि पर अपन ब्यौरा देलनि। लेकिन पूरा देश प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसँ ई जानऽ चाहैत छलनि जे आखिर किया जे छै से पहलगाम पर जे आतंकी हमला भेलै ताहिके बाद भारत जे ऑपरेशन सिंदूर केलकै और दुनू देशमे जे युद्ध सन तनातनी स्थिति रहै तकरा बाद युद्ध विराम किया भऽ गेलै। तऽ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राष्ट्रके नाम अपन संबोधनमे सबसँ पहिले अपन जे भारतके सेना सशस्त्र बल ओहिके बाद जे सुरक्षा एजेंसी और ओहिके संगे संगे भारतके जे वैज्ञानिक सब छथि तिनका लोकनिके सैल्यूट केलखिन और ओहिके बाद ई जोर दैत कहलनि जे ऑपरेशन सिंदूर जे छै से एखन अस्थायी रूपसँ स्थगित भेलैए, एकर स्थायी जे छै से एखन समापन नहि भेलैए। जखन जखन कोनो आतंकी घटना होइत रहतै तऽ भारतीय सेना मुँहतोड़ जवाब देबाक लेल तैयार छै। भारत की पराक्रमी सेनाओं को, सशस्त्र बलों को, हमारी खुफिया एजेंसियों को, हमारे वैज्ञानिकों को, हर भारतवासी की तरफ से सैल्यूट करता हूं। हमारे वीर सैनिकों ने ऑपरेशन सिंदूर के लक्ष्यों की प्राप्ति के लिए असीम शौर्य का प्रदर्शन किया। मैं उनकी वीरता को, उनके साहस को, उनके पराक्रम को आज समर्पित करता हूं हमारे देश की हर माता को, देश की हर बहन को और देश की हर बेटी को ये पराक्रम समर्पित करता हूं। साथियों, ऑपरेशन सिंदूर ये सिर्फ नाम नहीं है, ये देश के कोटि-कोटि लोगों की भावनाओं का प्रतिबिंब है। ऑपरेशन सिंदूर न्याय की अखंड प्रतिज्ञा है। 6 मई की देर रात 7 मई की सुबह पूरी दुनिया ने इस प्रतिज्ञा को परिणाम में बदलते देखा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलनि जे ऑपरेशन सिंदूर सिर्फ एकटा कार्रवाई नहि अपितु करोड़ों करोड़ माता बहिन हुनका लोकनिक जे ई अस्मिता छनि ई अस्मिता के चीज छै। तकरा बाद प्रधानमंत्री जोर दैत एहि बात के कहलनि जे आब पाकिस्तान से जे कोनो बातचीत हेतै ओ सीधा बातचीत हेतै और ओ बात पीओके पर अर्थात पाक अधिकृत जम्मू कश्मीर पर ओ बात हेतै। टेरर और टॉक जे छै से एक संगे संबंध संभव नहि छै, कारण एहि दुआरे जे आतंकवाद और बातचीत एक संगे संभव नहि भऽ सकैत छै, तहिना खून और पानि एक संगे नहि बहि सकैत अछि। ई स्पष्ट संकेत प्रधानमंत्री के पाकिस्तान के छलनि जे पाकिस्तान द्वारा या पाकिस्तानी सरकार या सेना के द्वारा जाहि तरह आतंकवाद के संपोषित कयल जा रहल अइ, ओ एहि कुकृतमे एक दिन एहन समय औतै जे पाकिस्तान अपने नाश भऽ जायत। प्रधानमंत्री कहलनि जे हमसब या फेर हमर जे सेना या सशस्त्र बल ओ तमाम जे छै से सुरक्षा एजेंसी ओ तमाम खुफिया अपडेटके लऽ कऽ हम आतंकवादके खिलाफ जे लड़ाइ लड़ने छलहुँ, एक एक सेकंडके हमरा सबके जानकारी छल और ई ओकरे नतीजा छै जे आतंक जाहिठामसँ पूरा देश पूरा विश्वमे परोसल जाइ छै, ओहि अड्डाके हमरा सब तहस नहस केलहुँ और आगू जँ एहन तरहक कोनो कार्रवाई होइत रहतै तऽ भारत पाछा नहि हटत और पाकिस्तान के मुँहतोड़ जवाब देबाक लेल भारत सक्षम है और ई विश्व के जे छै से भारत अपन सैन्य शक्तिसँ परिचित करेलकैए। प्रधानमंत्री के एहि संबोधन के अपने सब केना देखै छियनि? निश्चित रूपसँ जे छै से अपन प्रतिक्रिया अवश्य दी और प्रधानमंत्री जे कहलनि हेँ एहि बातचीत के कतेक दूरगामी अहाँ सब परिणाम देखैत छियै, ई अवश्य अपने सब शेयर करी।